जय मिथिला। हमर नाम ये सागर झा और अहाँ सब देख रहल छी अपन गाम मिथिला। आइ हम अहाँ सबके देखा रहल छी जे गांव घर में छोट छिन बच्चा सब क्रिकेट में जे रमि गेल ये तकर व्लॉग। तो बनल रहू एहि व्लॉग में और अंत तक जरूर देखू। ई बौआ तऽ बड़ नीक खेलाइ छौ। एनाहिते खेलैत रहू, अहाँ क्रिकेटर बनब। कनि एम्हर से खेलियौ ने आगाँ आबि कऽ। छह बॉल भेला ले सात बॉल। ओम जी सेहो बड़ नीक कीपरिंग करै छथि। ई नहि देब, अहाँके हाथ मे छूटल है, नहि देब, नहि देब। सात बॉल, सात बॉल के बॉल, आठ बॉल। कै बॉल भेलै रे यश? सात बॉल। रे यश, कै बॉल भेलौ? सात बॉल। है, छह बॉल भेलौ आ सात। हाँ, छह बॉल देखलियै। सात बॉल, आठ। छह बॉल। मार छक्का ए। नौ बॉल। छह बॉल, सात बॉल। आउट भऽ गेला बौआ डायरेक्ट में। ओम जी के बैटिंग गेलै। ला ला बॉल। बैटिंग, बैटिंग पर से बॉलिंग नहि उतरै छै। है ओम, ओतऽ से खेलू और आगा जाओ। एक बॉल। ओम जी तऽ बढ़िया बीट करै छथि बॉल। ओम, आगा से खेलू आ छक्का मारू। आउट भऽ गेला ओम जी। राजा धिये पुता में खेलत की। राजा, आगा से खेलू। वाह, की बॉलिंग करै छी अहाँ यश। पीछा से कहीं, हाँ, ओतहि से। बस, बस। ए, बढ़िया बॉल। दू बॉल भेला। शॉट पर आदमी रहे तऽ कै बॉल भेल यश? जा, ई कोन बॉल दऽ देलियै अहाँ? वाइड बॉल। मरा जाइ छै। आब दौगू। हाथ घुमा कऽ फेंकै छियै कि थोड़ो? सात बॉल। पाँच, छह बॉल भेला। करै छी यश जी से किछु बात आ जानै छी हिनकर बॉलिंग बैटिंग के राज। तऽ वीडियो में देखियौ यश बौआ के ई बॉलिंग। यश, एम्हर आउ। सुनू ने, ओतहि रहू अहाँ। ई बॉलिंग कतऽ से सिखलियै? केओ सिखेलक हमरा। के? अया राजा भाईजी, नहि तऽ सागर भाईजी। राजा भाईजी? हाँ। और बैटिंग के सिखेलक? हम अपने सिखने छियै। आँय? अपने सिखने छियै। बैटिंग अपने से सिखने छियै? कहिया से खेलाइ छियै, कते दिन से? चारि पाँच दिन से। आँय? चारि पाँच दिन से। चारि पाँच दिन से। अरे, चारि पाँच दिन में कतेक मैच खेल लेलियै यौ यश जी? पहले बात। यश जी। देखिए। यश जी। पहले कैमरा में बात कर। यश, सुनू ने, दैया अहाँके, पहिले सुनू ने। पहले बात सुनहक नहीं तो। आइ चारि पाँच दिन में अहाँ कते मैच खेल लेलियै? पाँच दस बॉल। पाँच दस गो? हम करब तऽ पाँच दस बॉल देख लेब। मैच खेलऽ के टाइमिंग अहाँके कै बजे के? एक बजे से कहै तीन बजे से एक चारि बजे तक। तीन बजे से चारि बजे तक। ओकर बाद की करै छियै? एक बाद पढ़ाइ। पढ़ाइ? एक बाद। केमा में छियै? सचे चौथा में। चौथा में? कोन स्कूल में पढ़ै छियै? प्राइवेट। नाम की है स्कूल के? निर्मला रेजिडेंशियल सेकेंडरी स्कूल। आँय? निर्मला रेजिडेंशियल सेकेंडरी स्कूल। बढ़िया पढ़बै छथि? हाँ। आ स्कूल कतऽ छै? आ स्कूल अछि कतऽ? दुर्गा मंदिर के उम्हर। दुर्गा मंदिर के उम्हर। उम्हर। अच्छा, डेली जाइ छियै स्कूल? हाँ। पढ़ऽ में मोन लगैया ने? हाँ। तऽ आइ क्रिकेटर बनबै कि डॉक्टर बनबै कि की बनबै? क्रिकेटर। क्रिकेटर। अहाँके एम की है? एम्हर ताकि कऽ कहू, आगा जाके एम की है, कथी बनऽ के है? डॉक्टर पुलिस क्रिकेटर ताहि दुआरे अहाँ खेलै छियै ठीक छै जाउ खेलू लाओ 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 अब दे। देखलियै यश बौआके ई अब 14 बॉल कहानी बहुत बेर आंख देखो। यदि एहि बच्चाके ई छोट छिन वीडियो नीक लागल हुए तऽ एहि फेसबुक पेजके फॉलो सेहो कऽ देबै आओर सब्सक्राइब यूट्यूब पर जाकऽ सेहो कऽ देबै। जय मिथिला, जय मैथिली, अपन गाम मिथिला।